रिश्ता के जान। आइ मजा आ जेतै। मजा आबि गेल। हाँ भैया। चल डांस देखा तऽ। हे, की लड़का के डांस देखबै? चल ने, बाहर में लड़की के डांस देखै छियै। रे चुप सार, रे पपना। हाँ। नाच के देखा दोस्त, गौ गाना। हाँ भैया, हाँ। वो भी ला, है। हटा। देखा, गौ गाना। रेडी? हाँ हाँ। पानी बिना सुखता रे, हमरो बिना सुखता रे, हमरो अब हौदी रे भौजी, ई भौजी रे, सजन रहेला हमर सऊदी रे भौजी। विकी भैया, विकी भैया, विकी भैया, बड़का जुलुम भ गेल। की भेल रे? तोहर माया बाबू नहीं गेल छला अंसा घरे जमीन के बात कर। हाँ। उ फुलोनी है शेषनाग से मारे बेइज्जती के लगा तोरा माई के बाबू। सार झूठ त नहीं बोलै छै ने? नहीं विकी भैया, हम सच सच बोले ने, सारी बियर बोतल फोड़ देबो। हम झूठ नहीं बोल, हम सच कहै छियै। तोरा तोरा बाबू माई के मुंह पर थूक देलक गौ। ए मटकी, कते मन बढ़ गेलिया। हे भाई, चल ने, ओहि मटकी के सीधे बोटिया दै छियै। विकी भैया, चल ओकरा उठाबै छी। विकी भैया, एहन काम नहीं कर मारपीट वाला, बुझला? एहन काम कर जो गांव में मुंह देखवा लायक कतौ नहीं रहते, सेकरा मारपीट नहीं कर ओकरा जरे। चल ने चल, हमरा बाप के बेइज्जती केलकै ने, ओकरा नंगा नाचने देखेलियै ने तऽ हमरो नाम विक्की यादव नहीं। चल। विकी भैया, विकी भैया, कहलिए हमर कमीशन। ले, तोहर इएह चमचागिरी हौ, ओहि लऽ के बात एहि लऽ करिहे, एनाहिते तोरा पैसा मिलैत रहतौ। अहाँ टेंशन नहीं करू विकी भैया, ये के बात अइया, ये के बात अइया, हम करैत रहब। सार छोड़ि देबो बियर अभी तम। हाँ, एहि लऽ के बात ओहि लऽ नहीं जा चाही। ओहिया के बात अइया कहबै हम। हाँ, चल रे चल। हमरा नौकरी से निकालने नहीं, आप देखी केहन बेइज्जती होई हो शेष नागिन फूल लो। फूलो, फूलो, तोहर बर्बादी आबि गेलो। तो हमरा कल्लू के बेइज्जती कैले, तो हमरा बदनाम कैले, तोरा नहीं छोड़बो। 2 कौड़ी के फूलो, हमर भाई बाप के संपत्ति पर तो राज करे छे, तो हमरा गुमान देखबै छे। हाय, तोरा नहीं छियो छोड़ा वाला। गलती तो हमरो है, हमर गलती है, सबसे बड़का गलती हमर है जब फूलों के नहीं हम हटा सकली। हम नहीं छोड़बे, हम नहीं छोड़ब। ले, हमर रिश्ता में फूल दरार पड़ गेल है। दीदी, ई कथी भेलो तोरा? कथी भेलो दीदी? दीदी, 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 हम कथी केली बा? छोड़ दे दीदी, दीदी, छोड़ दे दीदी, दीदी, अस्थिर हो, अस्थिर हो, अस्थिर हो, अपने आप पर काबू कर, अस्थिर हो। हे, तू क्या कथी कहली? हम कुछो नहीं कहलिए, हमें लिए तो अपने आप के मारे छलिए, हम नीक बात सुन रहे तो हमरे मारा लागल गा। हाथ हाथ वाली। हाँ हाँ, हमरा के ना हमरा दिमाग में आयल छल, ये फूलो जहाँ कोरिनिया, ये कोरिनिया हमरा बेइज्जती कैला, कलुआ के बेइज्जती केलकै, यहाँ के बेइज्जती कैला, बर्दाश्त नहीं भेल, तो चलते हम पागल भऽ गेल छलियै। दिमाग में कथी चलि जाइ से नहीं जाय। शांत हो, शांत हो, सब चीज के निवारण हेतै। वएह तो हम फूलो के खुशखबरी सुनबैलिए फूलो वाला। बोल बोल, कथी खुशखबरी हो? दीदी, तोरा बेइज्जती केलको आ कल्लू के, उ जाके ओकरा बेटा के कहि देलिए, ओकर बेटा तो पागल जिका करे हे, फूलो के गेले मारला। यह हम खुशखबरी सुनबैलियो तो तू हमरा मारै छे। हे, ई सही बात है। सही बात कहै छियै फूफा, तू हमरा पर विश्वास कर। अगर जे गलत बात रहलो ने त टकला के कसम तोरो टकला फोड़ देबो। गलत बात नहीं, करेक्ट बात है जे कहै छियै। बड़े खुशी लागल, बड़े खुशी लागल। आब त मजा औते ने दांत वाली, आब मजा औते। फूलक बता बटिया औते, आई पूरा धन संपत्ति अपना सबके हेतै। हाँ, हमरो इहे कथन है। फूलो फूलो के मरल मुंह हम देखऽ चाहै छियै, तब ई आत्मा के ठंडक पहुंचतै। दीदी अते खुशखबरी वाला बात सुन त हमरा तऽ कुछ मिलत चाही ना। दियौ खुशी भेलै ने? ऐसे कनी बढ़ा चढ़ा के देबी तो और बढ़ा चढ़ा के तोरो बुटिया देबो, नहीं तो ओतबे में तो काम कर। जहिया राजपाट होतो हमरा दुनू प्राणी के, तहिया तोरा रह देबो नौकरी राखो। फिर से हमरा नौकरी रखे दीदी आई। चल चल आज मजा औते रात में। यार याब हम एकरा देखेबै जे केहन है दीदी, रिश्ता ककरा कहै है। रिश्ता ही नहीं जानै छलैया ई दू कौड़ी के फूलो। आब देखियौ चनमुर्रा फूलो जखने मरलै तब ई अंशा के रिश्ता के जाल में फंसा के सारा संपत्ति हड़प लेली। या मजा औते। चल दांत वाली। गे गोरी गे रोपबे जे नहीं धनमा के ना गुजर चलतौ गे। आठी हाँ मालकिनी। नहीं भेलै आय, ओइमे ओइ के कोन मिलल नहीं भेलै? मालकिनी अरे तो स्टार्टे कैलिए, ओइ खेत के कोन बना देलिए। सुन ना। हाँ कहलियो हम जाइ छी, हमरा बड़ लेट भ गेलो, मारे रौदा लगे है। उ खेत है ना, हाँ। ओइमे काल्हि कदवा होतो, ओइ के आड़ के कोन कोन सब बना ली। मालकिनी अहाँ टेंशन नहीं लिया, हम सब बना देबे। एकटा बात कहू त एते धूप है, अहाँ के लिए खेत ला हम छी ना। तो हम नहीं, तू अकेले करबी, ई हमरा नहीं देख रेख करे पड़े है। दोस्त दोस्त नहीं नहीं है, के मतलब सब चीज छोड़ दिए। अच्छा ठीक है, जाओ जाओ। मालकिनी हे जल खैने पठाएब। कहले भूख नहीं लागल हो? नहीं, एक बेर घरी आबि खा लेब। तोरो अजीब लीला हो, कखनो एते भूख लगे, कखनो भूखे नहीं लगे। मालकिनी से बात न हो, सब खेत रोपा गेल की वाले कह के आई है जल्दी। हते रोपनी के टेंशन हवा। ई गोरी गे रोपबे जे नई धनमा के ना गुजर चलतौ गे। मारे रौद भ गेलै, घर पहुँचते पहुँचते बुझाए मुँह कारी भ जायत। रुक। हाँ ई तो कल्लू के बेटा सब है। रुक, तोरा मन भर गेलो ने? कथी भेलो तोरा सबके? हमरा रास्ता के रोके छी तू सब? ए मोटकी, तोरा मन भर गेल हो तो हमरा बाप मतार के बेइज्जती केलगा। देखबी की बड़का के बीच में नहीं पर, तोरा ऐसे कोनो मतलब नहीं हो। ओहनो तू अपन बाप मतार के बात करे छे ना, तोहर बाप हमर दोस्त के जमीन हड़पै छलो, धोखा से गलती से, तै द्वारे हम बेइज्जती केलियो। चुप, हड़पते तोरा बाप के जमीन हो। ए बिकी कथी मुंह ताकी छे, सीधा खेसिया। रे छोरा सब अपना आप के बड़ कबलाइन समझे हो। चल चल चल। मलकिनी के बात जाए। चल देखे बिकी तोरा ई भाई आज कोई नहीं बचत तोरा। चल चल बचाओ। चल छोड़ ले, कह दे जो छोड़। आज कोई नहीं बचत। बचाओ। आंटी फिर कौन सारे एंट्री मार करे? मलकाइन ई कुत्ता सब अहाँ के परेशान कर छला, आई सार सब एक गोटा के छोड़बै। झगड़ा नहीं करे के, चल हट से चल, हमरा नहीं झगड़ा। छोड़, अकरा झगड़ा नहीं करे के ने, हमरा झगड़ा करे के एकरा। ए ए हट बिक्की, हम कोनो तमाशा नहीं चाहे छी। चल आंटी चल, हमरा कोनो झगड़ा नहीं करे के। चल सारा खाली हमरा काम में टांग अरबै छै। मारबी ए सार, मारबी हमरा। बिक्की छोड़, हट हट। ए चश्मे दिया बीच में बोले नहीं तो तोरा ठीक नहीं होता। छोड़ ना बिक्की। सब हीरो बन छै, सब चीज के जड़ तोहे छै। सारा तोरा सब नहीं छोड़बो, मलकिनी पर हाथ उठेले। यस सर, छठी रात के दूध ले पकड़ लियो, फेंक देला। हमरा मारते तो हम छोड़ देतियो, लेकिन तुम हमरा मलकिनी पर हाथ उठा के बहुत बड़का गलती केले। सार नौकर भक्का बिक्की ज्यादा हाथ उठेबे। रे साला, हम तो काम से नौकर छियो, लेकिन तोरा सबके सोच जाओ नौकर वाला। आंटी आंटी चलो तो चल, हमरा डर लगे, चलो तो। मलकिनी अभी तक चल जाओ ऐसे, इस सार सब आप हाथ लगल के केकरो नहीं छोड़बी सार के, सबके हम देखा देबै। चल जाओ ऐसे। आंटी नहीं नहीं तू हो चल, हमरा डर लगे, चल। कहली ना चल जाओ ऐसे, जाइ छी। डर लगे, चल जाओ ऐसे। रे बिक्की, तोरा अपने बाप पर बहुत गुरूर हो ना, आय तोर सब गुरूर झाड़ पाओ। छौरा सब ई सारा काल नोत के आलो, मार सार के। रे काल के नोत के हम आयल छी कि तू, अब भीतर पता चल जतो। रे सार नो करबा तो अपना मालिक के नून खा के समझ के हमरा अते पावर है, तो ई बुझ कि अपना बाप के कमाल खाइ छी हम, तो कते पावर होते। रे सार, ईमानदारी के नमक खाइ छियै, तोरा जिका दलाली के नहीं। असर फिर फिर।